गिदाय गिदाय कहाँ कतौ एकोटा शिखर कुटका मिले है क्या? बाप रे बा, हमर मन बेचैन भऽ गेल हँ। बुझ तऽ इएह सबमे रहै छलै से कहीं कतौ साफे के खत्म भऽ गेलै, साफे के खत्म भऽ गेलै। आब की करू, कथी हम खाउ? हमरा केना केना मन भऽ रहल है, केना केना मन भऽ रहल है, की करू? देखै छी ककरो कोइ है तऽ मंगा लै छी, है तऽ कोइ तऽ गे कहाँ कोइ देखै है? बुझ कोइ देखेबो नहि करै, केकरा कही आनि देला हम। माय गे माय, सब दिन से आदत लगल है से हमरा रहल नहीं जाय है, रहल नहीं जाय है गुटका शिखर बिना। बाप रे, कुछो मिलते राजनिवास ताजनिवास कुछो खा लेती। की करू हम, की करू? सरपटे नहीं धऽ लेने है। बुझ तऽ कहाँ कतौ छै बुढ़बा तऽ खैनी तैनी खाइ है ना, सिगरेट तिगरेट पिए है। साकिया सब है किए कमिया गई खैनी सिगरेट। हाँ एक काम करै छी, ई जे हमरा अभी छौक लागल है पिए के, कतौ खाए के सिगरेट तिगरेट जा अथी गुटखा तुटका खाए के एगो सिगरेट पी के देखै छी, कहूँ भऽ सकै तऽ मन शान्त भऽ जाय हमर। हाँ केना केना मन बेचैन भऽ रहल है, मन बेचैन भऽ रहल है, की करू? हाँ बाप रे बा, जब तक नहीं पी छी तब तक केना केना मन होइत रहै, केना केना मन होइत रहै। हाँ लगे माथा दुखा है, जेना नहीं खेने छी से माथा दुखा रहल यऽ, मन हमर भारी लगे है। पी कऽ देखै छी आखिर एकर स्वाद केहन है, भऽ सकै ऐसा ऐसा कुछ राहत मिले। आराम बुझाया कनी कनी लगे है, कनी से ठीक होते। कनिया या कनिया थिए, बाप रे बाप, देखियौ देखियौ, ऐ देखियौ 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 देखियौ, ऐ कहीं कोई यहाँ का संस्कार नहीं है, संस्कार नहीं है के? की भेलन? आइए पुतहु भऽ के यहाँ सिगरेट पी रहलियै, घर में सिगरेट पी रहलियै हन। बाप रे बाप, ये युग में भूल कथी ला करै छी? ई पहली बार अहाँके हम देख रहल छी ई लक्षण करम। आइए नहिरे से सीखने छियै ई सब आदत? नहीं बाबूजी नहीं, बस एनाहिते आँय? देखलियै कि केहन लगै है पी कऽ, ताहि दुआरे। बुझियौ बुझियौ, आ कहाँ से लेलियै सिगरेट ये? कहाँ से लेलियै? ओ नहीं कतौ से, नहीं कतौ से, बस एनाहिते। नहीं कतौ से, ना कतौ से। आँय? हमरा सिरहाना तर में लेल पड़ रहैया का सिगरेट रे। नहीं, आँय? हिनका सिरहाना तर- देखा दिया, मन देखा दिया, पहिले देखा दिया, देख देखियौ, देखै छियै आँय सिगरेट के ढक्कन खुगल है, इएह में से बुझाय घिचलक हन, इएह में से। देखियौ है ना खाली जगह है ना, हमरा सिखबै छी? हाँ सिखबै छी? नहीं नहीं, हिनका में से हम कहाँ लेलियै हन? नहीं लेलियै हिनका में से। हे ठीक से ढाठी बाठी बना के राखू। बाबूजी गलती भऽ गेलै। ई नहि बुझबै कि बेटा जे है हमर परदेश रहै है तऽ उदाम आके चले जब हम उदाम, बुझौ तऽ गाँव घरक लोक सब की कहतै? ढोरवा के पुतहु जे सिगरेट पियै है। नहीं पीबन। ये कथी ला नाक कान कटबै नहीं छी? पीबन आब। ई खैनी सिगरेट बीड़ी सब मर्द के अमल भेलै, आ मौगी भऽ के जाय यहाँ पीबै तऽ कोन फर्क रहलै मर्दा मौगी में? कते बजने बुढ़वा, कते कोन फर्क बजने। रहलै? हाँ नहीं पीबन, किया ते बजै छथिन? कान पकड़ू, कान पकड़ू अखनी। अखन ते कथी? पकड़ि लेलियनि। कहियौ बाबू क्रिया। बाबू क्रिया। फे, फे, अपना बाबू क्रिया खाओ, खाओ अपना बाबू क्रिया। अपन बाबू क्रिया। हाथ इधर क्या बढ़बै छी? कान पकड़ के कहियौ बाबू क्रिया। बाबू क्रिया। हाँ आइ दिन के बाद जे देख लेली अहाँ के ई सिगरेट पिए तऽ फेर देख लेब। अच्छा ठीक छै, नहीं देखतथिन। बात करै है का। नाश्ता पानी बनल कि नहीं? जा सुन चाय नाश्ता लके बथानिया पर आबै छियन। बुझियौ बुझियौ, हम उएह दुआरे आयल छलै कि नाश्ता पानी होतै बना कऽ रखने। अहाँके बुझैके चाही कि साँझके हमरा चूड़ाके जे है नाश्ता करे ला चूड़ा भुजबै छी का। अहाँ बुझै छी तऽ ना आबै छी ने चूड़ा भुज के चाय बना के जाथुन ना। बे कहल नहीं तऽ काज करत, बे कहल नहीं आइ बुझक कि my गे my. बिस्तर में से उठा लेलक सब चीज। केहन बुढ़बा बाल बाल बचली, बाल बाल मछली गेलै आब गेलै। लेकिन एकटा बात, एकरो स्वाद बड़ी मस्त छल। लेकिन पी कऽ देखिए कि my गे कते गर्मी लगे है। पी कऽ देखिए कनी फेर। के my गे my, इहो बड़ नीक लगे है, बड़ नीक लगे है। एक काम करै छी, इएह पियल करबै, ओना तऽ बुढ़बा के सिरमे राखले रहै है के आ गुटका तुटका कीन के लाबऽ पड़ै छै, एकरे पीबै आब। इहो बड़ नीक स्वाद छै, बड़ नीक। आहा राहत मिले है, राहत मिले है पी कऽ। बुझियौ कखनी काल के हमर पुतहुआ हुआ कि नाश्ता या चाय लऽ कऽ अबै छी हैं, तबे हम जे कतऽ कुटियो कटलियै आ गायके खुआइयो रहलियै हन, आ एखन तक जे चाय नाश्ता लऽ कऽ नहि आयल हन। देखऽ पड़तै, देखऽ पड़तै जे आखिरी घर पर की करै है। आइ देखऽ पड़तै हमरा की करत ई घर में से नहीं जानि। छौड़ा अपने परदेश में जाकऽ बैसल है आ ओकर बहू जे हमरा भूखे नहीं है माथा। बुझियौ तऽ मौगी मेहर भऽ कऽ ओहि दिना सिगरेट पियैत रहै का। एहनो बात होइ है, एहनो बात होइ है का। कते मोन लगे है जब हम सिगरेट पीबी के काम करते, कामो करे में मोन लगे है। एक एकटा के सूरा बिछ देबे, एक एकटा के। हाँ कनिया छियै, कनिया बुझियौ। ओ आइए अखन तक जे है चूड़ा नहीं भुजल हन। बाबूजी कौआ कौआ। हाँ का हे हाँ भगा देथुन, हे हे उड़ गेलै। बुझियौ हाँ यह कौआ क्या दिन जे है हमरा खाइत कलिया थारी में चटक कऽ देलक हन। सही कहै छथिन, ते तो हिनका देखा देलियै हन। लेकिन कौआ देखलियै हम कहाँ? आ नहि देखलखिन ना, बुझा हिनका तके से पहिले उड़ गेलन, अंदाजे धा कहि देलियै। अच्छा खैर छोड़ू, खैर छोड़ू, कौआ के छोड़ू। कहली की की अरे अखन तक किया नहीं यहाँ चूड़ा भुजलियै? बाबूजी की कहै छथिन, चूड़ा में ततेक ने सूरा भगल है कि ओकरे बिछते बिछते हम परेशान छी। बाप रे बाप, चूड़ा में सूरा भ गेलै। हाँ नहीं या कहथुन तऽ सूरा सुधा भुज के धरते तऽ की लगते हिनका से कनिया जीरा के फोरन देने है। ने से सही को सर सही करै छी का, एकर गोट के बीच का फेंक दियौ। हाँ तऽ वएह कहि रहल छी तखन से हम। नहीं तऽ उ जे भुजा जेतै कचूड़ा संगे तऽ फेर वएह हमरा खाय पड़त ने सूरा वाला चूड़ा। मुर्र मुर्र उठते हिनका जीरा जी का। अच्छा निचैन जका निचैन से यहाँ भुजू, बुझली? एकटा बीच बीच आ प्याज मिरचाई कतर के ओहिमे फेटबै। हिनका नहीं कहब, हमरा पता है हिनकर की करुआ तेल नमक कनि ओहिमे जीरा मरीच से डालि देबै। अच्छा हाँ हाँ सबटा डालि देबन। तब तक कनि हम जे है सिगरेट पियै छी, सिगरेट पियै छी, सिगरेट पियै छी। मांगी सिगरेट के डब्बा तो हैया है, आ कौन सिगरेट पीते बुढ़वा? लेकिन हम नहीं बजबै, हम क्या बजबै से हम। बाप रे बाप, कुटी जे कटलियै गाय के जे बाँहि बुझाया चढ़ि गेल हन, बाँहि चढ़ि गेल। जा खाली तासे के पॉकेट देखै छियै। कतऽ गेलै? जा अतऽ तऽ कुछो नहीं देख रहलियै हन। जा बुझियौ देखियौ जा कनिया। हाँ बाबूजी की भेलन? अरे सिरहाना तोर में जे है हाँ सिगरेट के डिब्बा छलै, खैनी के पुड़िया छलै, सलाई छलै आ ताश छलै। तऽ ताश के तऽ पॉकेट देखै छै रखल, हाँ लेकिन खैनी के पुड़िया सिगरेट आ सलाई गायब है। माय गई बुझा तऽ के लऽ गेलै? कोई खरुबा के काम होतन पता छनि हिनका। हम तऽ चूड़ा में सूरा पीछा में लागल छलियै हन, ध्यान नहीं देलियै ओन्नी में। हाँ बुझियौ हाँ ए कोई धियो पुता आयल छल अंगना घर में? हमरा की पता, हम तऽ चूड़ा के सूरा पीछा में लागल छलियै हन। बुझियौ बुझियौ आइ बुझाइ हमरा घर में तऽ नहीं कहीं रख देलियै। आइ घर बेटा नहि कहि बाप रो बुढ़वा खुन खुन के तो कहे, खुन खुन के तो कहे, लेकिन हम क्या देबै से नहीं देबै। हम ले हम जो दऽ देबै तऽ हम फेर कथी पीबै, कियाकि बड़ नीक एकर स्वाद है, बड़ नीक, बड़ मन लगे है पिए तऽ बड़। घर में नहीं है, घर में नहीं है, बुझाय आई घर में होते, आई घर में होते का, आई घर में होते। बाप रो बुढ़वा सनी गेलै, सनी गेल लगे खोजले बिना छोड़ते नहीं, छोड़ते नहीं, लेकिन हम नहीं उठबै। इहो घर में खार नहीं, भऽ जेबै। इहो घर में नहीं है। आय आखिर में क्या लगे है का? आय है अंगना में जे यहाँ छलियै हाँ। तऽ नहीं देखलियै कोनो धिया पुता के? बाबूजी हम केना देखबै, केना हम देखबै? बुझियौ बुझियौ तऽ ओ छानि में से सामान के उठा के लऽ गेलै? होते कोई खरू बाटी रुबा आयल। समझ में नहीं आ रहल हन। हैं हमरा अंगना में कोई अबै नहीं है, एकटा खाली पुतहु रहै है का। हैं लेकिन हमर जे है सिगरेट आ सलाइ आ खैनी के पुड़िया कतऽ गेलै, कतऽ गेलै? ओ आइए भिनसरे न पुतहुआ के हम चेतेने रहियै आ कहने रहियै सिगरेट पियैत रहै तऽ भऽ सकै है कहीं इएह तऽ दाबि कऽ नहि धेने है कऽ, कोनो न कोनो जे दिमाग लगाए पड़तै। आ कनिया। हाँ बाबूजी। कहली कि प्रिया कहाँ है? प्रिया लाउ तऽ, प्रिया लाउ। पीढ़ी पर हम बैठल छियन। आँय? हम बैठल छी चूड़ा भुजबै पीढ़ी पर बैठ कऽ। अहाँ ईंटा पर बैठ रहब ना, प्रिया लाउ ना। नहीं, नहीं, हमरा ईंटा पर गौर लगे है। बुझियौ बुझियौ, रे उठू ना यहाँ, फेर बैठ रहब। अखनी हमरा पैर में झुनझुनी भर गेला, उठबै तऽ गिर पड़बै बेकार में। ई ओना नहीं हटे वाली, एना कने उठे वाली है, कोनो न कोनो बहाना जरूर मारे पड़तै, कोनो न कोनो बहाना मारे पड़तै। ई अपने साथ खेलल है, सात घाट के पानी पीने है का। कौन बहाना मारिए से नहीं चाहिए, कौन बहाना मारिए से नहीं चाहिए। बाप रे बाप, ई ये बाप रे बाप रे बाप। जुमा के की भेल बाबूजी? क्या करे बाबूजी? क्या भेलन बाबूजी? बाबूजी की भेलन? ए, की कनिया, भेलन? किया करै छथिन? कनिया, हाँ। ए, कदुआ जे है हाँ। ये तऽ फड़ल है अपना एहि लत्ती में। ओ कदुआ फड़ल है? हाँ। कहाँ? ए, ओहि कोना में, ओहि कोना में। हाँ, ओहि कोना में? हाँ। मैं हम देख के आबै छियै। कहाँ है कदुआ? हाँ। कहाँ है? घास काल, घास काल। देख देख देख, अरे तोरी में देखियौ देखियौ, आय सिगरेट खैनी के पुड़िया आ सलाइ देखियौ, इएह प्रिया तोर में दबने छलै। आँय तें नहि तऽ मौ तें नहि तऽ मौगिया ओतऽ से नहि उठै छलै का, तें दुआरे नहि उठै छलै। अखने हम साइन करै छी अपने। बाबूजी झूठ किया बजलखिन? कहाँ है कदुआ फड़ल? की कहलियै? कदुआ नहीं फड़ल। कदुआ नहीं फड़ल छलै? हाँ। रे कदुआ रहतै तब न फड़तै। तऽ? उ तऽ कदीमा के लत्ती है। तो झूठ किया बजलखिन? झूठ हम एहि दुआरे बजलियै, अहाँके हमरा ओतऽ से उठाबे के छलै प्रिया लंग से, तब ने हमर सामान ओतऽ भेटलै हन। आँय बुढ़वा के दिमाग देख पकड़ ले। ओ अहाँ की बुझलियै जे दिन में जे क्रिया अहाँ खेलियै तखनी बात खत्म कऽ देने छलियै? फेर दोबारा दिमाग हम दौड़ेलियै कि एकरा सिवा दोसरा कोई लऽ नहीं सकै है, आ तें दुआरे उठै तऽ यहाँ पर से उठली नहीं। ई जे रखने रहियै तऽ केना उठतियै? आ तें दुआरे हम चाल खेललियै, बुझली कि ना बुझली? है एहि घर में अहाँके तिल गई न रुके के, बैग उठाओ आ जाओ लहिरा। बाबूजी देखिन, जाओ लहिरा एहन इधर बात से। नहीं कहथिन, एहन बात नहीं कहथिन। नहीं, नहीं, हमरा एहन बात तऽ नहीं नहीं रहै। कहथिन। बाबूजी है, है, हिनका सामने हाथ जोड़े छी बाबूजी है। एक जय बात पुतहु के खैनी खा के आदत है, सिगरेट खा के आदत है, हैं गुटखा खा के आदत है, ओ पुतहु के घर में रह के कोनो गुजारा नहीं। बाबूजी देख सुन हे, पहिले तऽ हम गुटके तुटके खाइ छलियै, लेकिन हिनकर सिगरेट जे पीलियै 2-3 बेर से हमरा ओकर टेस्ट नीक लागल, ओकर हिसक लागल, ओकरा बिना रह नहीं सकै छी, तऽ हिनकर डिब्बा चोरा लेलियै हम। आदत लग गेल नहीं? हाँ। ओ तऽ ई बात तऽ सही में है कि धीरे धीरे जे चीज के लोग जे है पिए लगै है आ खाए लगै है तऽ धीरे धीरे आदत लग जाइ है। इएह हमरा भेल, तऽ हम सिगरेट नहीं पिए छलियै। एक तऽ हमरा जे है छाड़ा मारा सब पिया देलक जुआनी में, तहिया से जे लत लागल अखन तऽ लत लगले है। हैं आ वएह काज करै छी अहाँ, वएह काज करै छी अहाँ। बाबूजी ओ गलती से हाँ हम गेलियै गुटखा तक हिनका सिरहाना में मिल गेलै सिगरेट, तऽ वएह पिए लगलियै हम। देखू हे, ई सब अहाँके शोभा नहीं दै है। जनाना सिगरेट जे पीतै, खैनी जे खेतै, गुटखा जे खेतै, ओकरा पर नहि ई सूट करै है का। बुझलहुँ? जे सुनत आ देखत आ दूर छियै दूर छी कहत। ठीक छै। बुझली कि नहि बुझली? आइ के बाद कंट्रोल कऽ के रखबै मन के, नहि पीबै सिगरेट। आ ओनाहितो नशा पान जे है सेहत के लेल बहुत खराब चीज होइ है। धीरे धीरे बुझियौ जे सिगरेट पिए से जे है कहै छै लोक सब फेफड़ा जे है खराब भऽ जाइ छै, टीबी के बीमारी भऽ जाइ, दमा के बीमारी भऽ जाइ है आ खाँसैत खाँसैत लोक मरि जाइ। मुदा हम तऽ बूढ़ पुरान भेली, आब तऽ कए दिनके जिंदगी हमर बचल है, आइ छी काल्हि नहि छी, कहिया टन दही चलि जायब कोनो गारंटी नहि है। लेकिन अहाँ सब तऽ एखनी जे है नया उम्र के छी, हैं कनिया मनिया बनि ठनि के एलहुँ, एखनी राज भोगनाइ बाकिए है आ ई गलत चीज जे इस्तेमाल करबै तऽ क्षणमे छनाक भऽ जायत कि नहि भऽ जायत? अगर बीमारी भऽ जायत तऽ मरि जायब कि नहि मरि जायब? ताहि दुआरे कहै छी कि आइ दिनके बाद जे है शपथ खाओ जे ई चीज हम नहि खायब। नहि खेबै पीबै कुछो नहीं ना खेबै? नहीं। तब यहाँ बात पर रहूं, यहाँ बात पर रहूं। जाओ जाओ घर में। चूड़ा भूजै छियै। चूड़ा भूजै छियै का? गलत सलत आदत पकड़ ले, छिच्छा बिच्छा खराब। बुझियौ सब्सक्राइबर बाबू अपने सब बुझियौ। आइयो एहनो पुतहु सब होइ है का? एहनो पुतहु सब होइ है जे खैनी के आदत धरा लेतै, सिगरेट के आदत धरा लेतै आ गुटखा के आदत धरा लेतै का आ खेतै? कखनो महिलाके ई सब चीज शोभा नहि दै है, ई सब नहि करैके चाही। आ ओनाहितो ई सब खाय से लोक सब नीक नहि कहै है, जहाँ तहाँ जे दूर छियै दूर छी करत आ शरीरके से खराब कऽ देत, तरह तरहके बेमारी शरीरमे भऽ जाइ है का। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हमर पुतहु केलक ओहन गलती अपने सब नहि करब, एहन छिछा बिछा जाइनो के नहि लगायब आ नहि ई आदत अपने सब धरब।